दर्शकवृंद नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेष में अहाँ सबके स्वागत करै छी। अपन विशेष में आइ बातचीत करब एखन समग्र देश में एक हिसाब से कही तऽ त्रास फैलौने डेंगू रोग के विषय से लऽ कऽ आ ओहि से जुड़ल स्वास्थ्य के इशू सब आरो एबे करतै। डेंगू के जँ यदि बात करी तऽ एखन समग्र देशे में 61 टा जिला में फैलल के तथ्यांक आबि चुकल छै। आब ई निरंतर अपडेट होबऽ के बात हेबे करतै। प्रदेश 2 के जँ यदि बात करी तऽ आइ ओही समग्र में बातचीत करऽ के लेल प्रदेश 2 में समग्र स्वास्थ्य अवस्था आ खास कऽ कऽ एखन डेंगू के विषय लऽ कऽ आइ बातचीत कऽ रहल छी। हमरा सबके साथ में छथि विजय कुमार झा जी, प्रदेश नंबर 2 के वरिष्ठ स्वास्थ्य प्रशासक। स्वास्थ्य प्रशासक हुनका संगे आइ बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अछि विजय जी। धन्यवाद धन्यवाद। शुरुआत करै छी प्रदेश 2 के एखन लेटेस्ट तथ्यांक की छै अहाँ सबके साथ में, कतेक डेंगू से पीड़ित बीमार भेटल छथि? धन्यवाद ठाकुर जी। बड़ा मने सांदर्भिक बात अखन जे छै से भऽ रहल अइ। प्रदेश 2 में डेंगू के जे आइ जे हमरा अपडेट अइ मिलल ताहि अनुसार जे छै से 72 टा केस प्रदेश 2 के 8 जिला में टोटल केस 72 टा जे छै से मिलल है। प्रायः सब जिला में, 8 जिला में, कोनो में बेसी है कोनो में कम है, लेकिन जे छै से 8 जिला में किछु ने किछु केस है। तऽ अपडेटेड केस जे छै से 72 टा छै एखन तक। अच्छा, एखन तक कोनो डेथ के तेहन केस नहि आयल छै? एकटा डेथ जे छै से सप्तकोशी नगरपालिका में सप्तरी में एकटा डेथ के केस रिपोर्टेड छै डेंगू से। आ एकटा केस रौतहट में जे छै से चंदनिगाहपुर नगरपालिका के, ओहो रहै छथि छलथि अहाँके हेटोरा में, तऽ ओतऽ ओ रिपोर्ट जे से स्क्रब टाइफससँ हुनकर डेथ भेल छै, डेंगूसँ नहि स्क्रब टाइफससँ भेल छै, लेकिन डेथ जे छै से एकटा सप्तकोशीमे एकटा डेथ छै। अच्छा, एखन जेना समग्र संचार क्षेत्र कहियो संसद में सेहो डेंगू के बात उठि रहल छै, तऽ एक हिसाबसँ आम जनमानस ई बुझै छै वास्तवमे भयानक रोग छै या चर्चा भऽ रहल छै तऽ ओहि किसिमके हाइप क्रिएट भऽ गेलै, की छै डेंगू छै भयानक रोग, ओहिसँ मृत्यु दर बढ़ि सकैए, की छै अवस्था? उपचार यदि नहि भेल, चूँकि अब डेंगू के बारे में की छै कि अहाँके ई डेंगू वायरल डिजीज छै, वायरससँ होइ छै, आओर प्रायः सब गोटेके मालूम अइ जे वायरसके मारऽवला दवाइ एखन तक कोनो प्रभावकारी दवाइ छै नहि, तऽ ताहि लेल जे छै से डेंगूके लागि गेलाके बादमे अब ई दू तीन प्रकारके होइ छै। केकरो शरीरमे डेंगूके वायरस चलि गेलै तऽ सिम्टम नहियो देखाइ दऽ सकैए, केकरो शरीरमे जे छै से क्लासिकल डेंगू कहै छै, सिम्पल डेंगू फीवर भऽ जाइ छै। हँ, दोसर होइ छै एकटा डेंगू हेमोरेजिक फीवर जाहिमे ब्लीडिंग बेसी होइ छै, आओर एकटा डेंगू शॉक सिंड्रोम कहै छै जाहिमे शॉक भऽ जाइ छै, सर्कुलेटरी फेलियर भऽ जाइ छै आओर ओहिसँ डेथ भऽ सकैए। तऽ यदि कड़ा खालके डेंगू रोग लागल छै आओर समयमे यदि उपचार नहि भेलै तऽ मृत्यु दर बढ़ि सकैए। ताहि दुआरे फीवर एकर पहिलका लक्षण छै। फीवर केस यदि आबे आ डेंगूवला प्रभावित एरियामे छी, ई ट्रॉपिकल डिजीज कहै छै, उष्ण प्रदेशीय क्षेत्रमे एकर रोग होइ छै, जेना अपना सबके जे प्रदेश अछि से उष्ण प्रदेशीय क्षेत्रमे छी आओर डेंगूके प्रकोप भऽ सकै छै। तऽ एहन अवस्थामे जे छै से यदि फीवर आबे तऽ डेंगूके सिम्टम सब देखाइ दे, ओकर जाँच पड़ताल होइ छै, ओ सब जाँच पड़ताल केलाके बाद यदि डेंगू रोग छै तऽ ओकरा जल्दीसँ जे छै से हॉस्पिटलमे उपचार करबाक चाही। ई डेंगू खास कहियो लागऽ के प्रक्रिया कहियो, या जेना कहल जाइ छै ने, केना कऽ कऽ ई बढ़ै केना छै? मच्छरके कटलासँ होइ छै। एक किसिमके खास किसिमके मच्छर छै जकरा एडिस एजिप्टाई कहै छै। अपना सबके क्षेत्रमे जे छै से एडिस एजिप्टाई, एकरा जनरली लोक टाइगर, सबसँ नमहर मच्छर होइ छै, आओर ई मने कारी बैकग्राउंडमे उजला उजला स्पॉट होइ छै आ कनि नमहर टाइपके होइ छै, ताहि लेल एकरा टाइगर मॉस्किटो सेहो कहै छै। अच्छा, एकरा एकर पहिचान कयल जा सकै? हँ, पहिचान होइ छै, पहिचान होइ छै। तऽ ई एडिस एजिप्टाई कहि कऽ छै ई मच्छर, जकरा शरीरमे जे छै से ई डेंगीके वायरस रहै छै, आओर यदि ओकरा शरीरमे डेंगीके वायरस छै, यदि ओ मॉस्किटो ओ मच्छर यदि कोनो डेंगीके वायरस रहलवला व्यक्तिके मने कटलकै तऽ ओ ब्लड सक जे करै छै, ओकरा सबके जे छै से फीमेल जे होइ छै ने मॉस्किटो एडिस एजिप्टाई, तऽ ओकरा ओ अंडा देबऽ कालमे ओकरा जे छै से ब्लड मिल चाही, हँ, ओकरा प्रोटीन चाही। तऽ ओहिके लेल ओ ब्लड सक करै छै, कटै छै, ब्लड सक करै छै। यदि कोनो ओहि व्यक्तिके यदि जे छै से डेंगी वायरस छै शरीरमे तऽ ओ सक कऽ लै छै, आओर सक कयलाके बादमे ओकरा शरीरमे ओ जे छै से ओ एकर बाद ओ लाइफ टाइम ओ संक्रमित रहै छै। आ ओ यदि जे छै से संक्रमित मच्छर यदि ककरो कटतै फेरो तऽ फेरसँ ओकरा भऽ जेतै। तऽ ई आदमीसँ आदमीमे नहि सरै छै ई डेंगी। अच्छा, डायरेक्ट जाय वाला चीज नहि भेलै। आदमीसँ आदमीमे नहि सरै छै ई डेंगी। ओ जे एडिज एजिप्टाई जे कहलहुँ हँ मच्छर, ओ मच्छरेके कटलासँ एक दोसरमे जे छै से ओ सरै छै। तऽ ताहि दुआरे आओर सड़ि गेलाके बादमे बुझू ने जेकि करीब करीब 3 से लऽ कऽ 10 दिन तकके समय लगै छै ओकर शरीरमे वृद्धि विकास, ओकर संख्यात्मक वृद्धि विकास होइ छै ओहि वायरसके। एकर बाद लक्षण सब, इन्क्यूबेशन पीरियड कहै छै ओकरा, ओतेक शरीरमे इंटर केलाके 3 से लऽ कऽ 10 दिनके भीतरमे मे जे छै से ओ लक्षण सब देखाइ देबऽके शुरू करै छै। आओर लक्षणके बात करब तऽ ओहिमे जे छै से पहिल तऽ बोखार अबै छै। बोखार 5-7 दिन तक रहै छै, रहि सकैए। आ बोखार उच्च तापक्रम जे छै से रहै छै, माने 102, 103, 104 डिग्री सेन्टीग्रेड माने फारेनहाइट तक जा सकैए, तेहन बोखार अबै छै। आ बोखारके साथ साथ जे छै से अहाँके कम्पन भऽ सकैए, माथ बहुत ज्यादे दुखाइ छै, आँखिके जे छै से भीतरी भाग सब जे होइ छै, रेट्रो ऑर्बिटल पेन कहै छै, तऽ ई सब जे छै से आँखि सब दुखाइ छै। एकर बाद जे छै से अहाँके शरीरमे जे छै से ई ज्वाइंट सब जे होइ छै, हड्डी सब दुखाइ छै। ताहि लेल एकर दोसर नाम छै ब्रेक बोन डिजीज, माने हड्डी सब कनकनाइत रहै छै, बड्ड ज्यादे दुखाइ छै, तऽ ताहि दुआरे से सब होइ छै। एकर बाद जे छै से पेटो दुखाइ छै, शरीरमे जे छै से लाल लाल डाबर सब जे छै से फोका सब जे छै से जकरा रैश कहै छै, ओ सब जे छै से देखाइ दै छै। केकरो केकरो जे छै से अहाँके नाकसँ या गीजासँ या छालामे एहि सबमे जे छै से ब्लीडिंग सब सेहो होबऽ लगै छै। डेंगी हेमोरेजिक फीवर कहै छै, ओहिमे ब्लीडिंग सब ज्यादे होबऽ लगै छै। तऽ ओहि सबके अवस्थाके कारण यदि ज्यादे इंटरनल ब्लीडिंग सब भेल तऽ ओहि सबमे जे छै से शॉकमे चलि जाइ छै पेशेंट, कड़ा खालके भए जाइ छै। यदि बढ़िआँसँ उपचार हॉस्पिटलमे राखिके नहि भेलै तऽ डेथ भी भऽ सकैए। आम जनमानस ई जेना अपने सिम्टम सब जे बतेलियै, लक्षण सब बतेलियै, आम जनमानस केना शुरुएमे, सामान्य तऽ की होइ छै जे बोखार लगला पर चेक जाँच नहि करे, 2-3 दिनमे अपने ठीक भऽ जेतै, लेकिन जँ एखन डेंगूके माहौल छै तऽ ओना चेक जाँच करेतै आम जनमानस। लेकिन जखन नहि मालूम रहतै डेंगूके छै सीजन नहि छै, की छै नहि छै, तऽ फेरो केना आम जनमानस सबसँ पहिल बात तऽ ई बुझऽके पड़लै जेकि जे हमसब डेंगी प्रभावित क्षेत्रमे छी। बात मानि कऽ चलऽ पड़तै। हाँ, ई बात मानि कऽ चलऽ पड़तै। उष्ण प्रदेशीय क्षेत्र छै, टेम्परेचर ज्यादे रहै छै। दोसर बात, प्रभावित क्षेत्र अन्तर्गत पड़ै छै। जेना अपने भी कहलियै जे कि 61 जिलामे ई फैलल छै, एखन जतऽ ततऽ भऽ रहल छै, तऽ ओहिसँ तऽ एक्सक्लूड नहि रहि सकैए प्रदेश नम्बर 2। हँ, से बात भेलै। दोसर, आदमीके मोबिलिटी छै, तऽ जकरा शरीरमे छै ओ तऽ मूव कऽ रहल छै, तऽ मच्छर भी छै, एडिज एजिप्टाई मच्छर भी छै आओर आदमी भी छै। आदमी आओर मच्छरके बीचमे ई वायरस जे छै से अहाँके ट्रांसमिट होइत रहै छै, सर्कुलेट होइत रहै छै। तऽ दुनू चीज मिल गेलै, टेम्परेचर भी मिल गेलै, ह्यूमिडिटी भी ओहन छै, आदमी भी छै, आदमीके शरीरमे वायरस भी छै, माने मच्छर भी छै एडिज एजिप्टाई, ओकरो शरीरमे वायरस रहि सकैए, कटै छै, ट्रांसमिट होइ छै। तऽ ई जे एकटा डायनामिक्स चलि रहल छै, ई तऽ फेवरेबल छै, फेवरेबल छै। दोसर एकटा की बुझऽ पड़लै जेकि जे दोसर जेना अपने कहलियै जे कि जे फीवर छै तऽ फीवरके तऽ लोक इग्नोर कऽ दै छै, सिम्पल फीवर होइ छै। मिस्टेक ओतहि भए जाइ छै, गड़बड़ ओतहि भए जाइ छै। अपना सबके आदत की छै गाँव घरमे जे कि जे फीवर एलै तऽ शुरूमे ओतेक ध्यान नहि देब आ ओ काउंटरपर जाकऽ जे छै से मेडिकल शॉपमे जायब, हमरा बोखार आयल अइ, दिअ। जाँच पड़ताल नहि करेलनि आ ओ चलि गेलनि, सीधे दबाइ लेलनि। आ ताबत तकमे जे छै से कहबे केलहुँ हँ जे कि जे 5-7 दिन तक बोखार रहै छै, धीरे धीरे बोखार उच्च होइत जाइ छै आओर भीतर जे छै से ओ असर करैत जाइ छै। ओतबे नहि होइ छै, धीरे धीरे जे छै से अहाँके लंग्समे भेलै, एहि सबमे जे छै से पानि जमि जाइ छै, लीवर बढ़ि जाइ छै, माने ई सब जे छै से बड़ा जटिल बात सब भए जाइ छै, पेटमे पानि भए जाइ छै। तऽ एहन सब जे छै से जटिलता सब आबऽ लगै छै। तऽ ताहि दुआरे जे छै से हम एतबे बात कहब जे कि जे फीवर यदि आबै छै, आ दोसर बात जे कि जे ई शहर बाजारके रोग छै मुख्यतः कहब तऽ अखन तऽ शहरीकरण ज्यादे भऽ रहल छै, गाँव सब जे छै से शहरमे तब्दील भऽ रहल छै आओर शहरके रहन सहन एहन भऽ गेल छै जे कि जे आब ओहिठमन जे छै से विभिन्न जे छै से अपनेके आब ई ई ई तहूमे जे ई जे मने लामखुट्टे छै, जे ई मच्छर छै, ई मच्छरके स्पेशल जे छै से जे ब्रीड करै छै, ई जे अंडा पारै छै, फूल पारै छै, एग जे दै छै, तऽ ई जे छै से आदमी द्वारा निर्मित जे कंटेनर सब छै ओहिमे ई फूल पारै छै, ओहिमे ओ अंडा दै छै। आन मच्छर जकाँ नहि छै जे कि जे कि जे मने ओ अथी सबमे, ड्रेंच सबमे अथवा जे छै से नाला सबमे जे छै से जेना मलेरियाके जे छै से मच्छर सब जकाँ नहि छै। ई कंटेनर सबमे जे छै से कतहु जे भाड़ा कूड़ा जे फेकल अइ, बोतल फेकल अइ, ओहिमे पानि छै तऽ ओहिमे ओ फूल पारत। अहाँके ओ गमला छै तऽ ओहिमे ओ फूल पारत, गमलामे पानि छै जमल। तऽ इवन अहाँ अंडाके बोकरा जे होइए ओ यदि अहाँ छोड़ि देने छी कतहु तऽ ओहिमे पानि जमल छै 2-4 ml, तऽ ओहूमे ओ फूल पारि दै छै, लोक इग्नोर कऽ दै छै। आओर देखियौ अवस्था देखू, अपना प्रदेश नंबर 2 के अवस्था देखू ने, ओना नेपाले भरि जतऽ जतऽ छै ओहिठाम बीचमे एहि लेल रोकब, ई कनि जेना अपने कहलियै जे शहर केंद्रित रोग छै ई सब चीज, जेना अपने कहलियै अंडा देबऽ के जगह गाँवो में तऽ एना भऽ सकै छै, भऽ सकै छै, गाँव में केला नहि, बेसी शहरे केंद्रित शहर में। ओही लेल कहलहुँ हँ ने जे कि जे शहर में की होइ छै जे कि जे ई कंटेनर सबके बेसी, जेना अहाँके शहर में वर्कशॉप सब छै, गाड़ी के वर्कशॉप सब जे छै, टायर सब देखैत हेबै, गाड़ी जे बनबै छै तऽ ओहिठाम टायरके देखैत हेबै जे छाक लगा कऽ जे छै थाक लगा कऽ धयल रहै छै, ओकरा लोक इग्नोर केने रहल, आ ओ टायर सबमे पानि जमल रहै छै, ओहि पानिमे जे छै से ई एडिसके ई मच्छर जे छै से ओहिमे फूल पारलक, लोक इग्नोर केने रहल, आ ओ वर्षो वर्ष तक ओ थाक लगा कऽ धयल रहल, ओहिमे पानि जमल छै, ओहिमे जे छै से ई डेंगीके मने लामखुट्टे जे छै से मच्छर जे छै से जेतै ओहिमे फूल पारतै, से बातके एक तऽ जानकारी नहि छै, या जानकारियो छै तऽ ढिठै छै जे हम किया करब ओ चीज, दायित्व नहि बुझै छै लोक, बुझऽके पड़लै ई चीज। तऽ ताहि दुआरे की होइ छै। आओर दोसर बात एकटा हम जानकारी करा दी जे ई डेंगीके जे ई मच्छरके जे ई जे छै से अंडा सब जे होइ छै ओ वर्षो वर्ष तक जीवित रहै छै, फेरो लम्बा आयु होइ छै ओकर, ओ जारहो महीनामे जीवित रहै छै। ओ ई नहि जे कि जे जेना ताहि लेल कहलहुँ ने जे शहरीकरण जे छै से एकटा एकटा कारण छै। शहरके लोकसब जे छै से आदमी द्वारा निर्मित भाड़ा बर्तन सब बेसी यूज करै छै, जेना कहलहुँ ने बोतल फेंक देने रहै छै, टायर सब जतऽ जतऽ फेकल रहै छै, वर्कशॉपमे ओहिना टायर सब थकियाल रहै छै, ओहिमे पानि रहै छै जमल, ओहिमे जे छै से एडिसके लामखुट्टे जे छै से ओ जे छै से फूल पारै छै। मतलब गंदगी आ एकर डायरेक्ट रिलेशन। हाँ, गंदगियों में ध्यान देबऽ वाला विषय ई छै जे कंटेनर हम कहि रहल छी, आदमी द्वारा निर्मित जे भाड़ा बर्तन सब छै ओ यदि जत्र तत्र सर्वत्र यदि फेकल छै, इग्नोर केने छी ओकरा, जाहिमे पानि छै, अब जेना ओवरहेड टैंकी रहैए ने, पानिके टैंकी सब, अब ओ खुला रहल मानि लियौ, चाहे ओकर ढक्कन बढ़िआँसँ नहि लागल छै, ओहिमे मच्छर पैसि गेल, ओहिमे हजारो हजार जे छै से फूल पारलक, ओहिमे ओ एक बेरमे 300 400 500 इवन 1000 तक जे छै से एकटा ओ लामखुट्टे जे छै एडिस इजिप्टाई डेंगीके जे लामखुट्टे छै ओ जे छै से लाइफ टाइममे जे छै हजारो फूल पारै छै। अब ओ जे छै से खुला रहल ओ टैंकी, ओहिमे फूल पारलक, ओ टायरमे फूल पारलक, बोतलमे, गमलामे, कूलर जे होइए कूलरके नीचा पानि जमल रहै छै, हमसब इग्नोर कऽ दै छी ओहिके, हफ्ता 10 दिन 15 दिन ओहिना रहै छै, चेंज करै नहि छियै, हरेक 2-4 दिन पर चेंज करैत रहऽके चाही। तऽ ओ जे साफ आदमी द्वारा बनायल गेल कंटेनर, साफ पानि आओर जमल पानिमे ओ रहै छै, ओकर प्रकृति छै, ओकर ओ वास स्थान छै, प्राकृतिक वास स्थान छै ओ जे छै से ओ जे जे अपना सबके रोडके साइड साइडमे जे नाला होइए तऽ ओहिमे ओ मच्छर नहि होइ छै, ओ होइ छै हमरे अहाँके द्वारा जे बनायल भाड़ा बर्तन सब छै तऽ ओहि सबमे जे छै से ओ होइ छै। आब जेना ई पेंटके जे बर्तन सब होइए जतऽ ततऽ फेक दै छी, इग्नोर कऽ देलहुँ ने, कतहु पानि छै जमल तऽ जमल छै, छोड़ि देलहुँ, वर्षो रहै छै ओहिना पड़ल रहै छै। मट्टी तेलके जे ड्राम सब होइए ओ कतहु धयल छै, ओहिमे पानि जमल छै आ ओकरा छोड़ि देने छी ओहिना, ओ ओकर भण्डार छै, डेंगीके भण्डारे वएह सब छै। तऽ ताहि दुआरे जे छै से सफाइ, कंटेनर जे यूजलेस जे भाड़ा बर्तन सब छै जाहिमे पानि जमल छै ओकरा खाली कऽ देबऽ के पड़ल, ओकरा सुखा देबऽ के पड़ल। मलेरिया एहिमे खास की छै? हाँ, तऽ ओकरा निकालू जे मलेरिया के जे छै से एनोफिलीज लामखुट्टे छै ओ, मने मच्छर छै ओ, तऽ ओ जे छै से अहाँके साफ जमल पानिमे रहै छै, लेकिन ई कंटेनर से भी ज्यादे ओ अहाँके जे छै से नाला सबमे रहै छै। अहाँके जे छै से ओ हाथी पाइलेके जे होइए, मने अथीके जे छै से एलेफेंटिएसिस, एलेफेंटिएसिस कहै छै ने, जेकि फिलपाँव जकरा भए जाइ छै से, हँ, तऽ ओकरा जे छै से अहाँके लिम्फेटिक फिलेरियासिस कहै छी ओकरा, हाथी पाइले। तऽ ओकर ओकर जे छै से ओ फोहर जमल पानिमे रहै छै। सबके अलग अलग प्रकृति छै, सबके अलग अलग प्राकृतिक वासस्थान छै। जेना आदमी अपना सब जमीन पर रहै छै, माछ पानिमे रहै छै, चरा चरा चुनमुन जे छै से गाछ पर रहै छै, जंगलमे जंगली जनावर रहै छै, तहिना हरेक ऑर्गेनिज्मके, जकरा इवन बैक्टीरिया वायरसके भी अपन प्राकृतिक वासस्थान छै, ओहिठमन ओ रहै छै। ताहि लेल हमरा अहाँके नॉलेज भेनाइ जरूरी छै, जनमानसमे जन नॉलेज देनाइ जरूरी छै जे कतऽ जे छै से की रहै छै, केकरा केना रखबै, केना साफ करबै जे ओ साफ भए जेतै, ओ रोग नहि फैलतै। तहिना जे छै से ई डेंगीमे छै। तऽ ई भाड़ा कूड़ा जे जतऽ पानि पीलहुँ बोतल फेक देलहुँ, कंटेनर से खास बचि कऽ, कंटेनर मेन चीज जे छै से हम ओहि लेल हम बार बार कहै छै, आदमी द्वारा निर्मित गमला, आदमी द्वारा निर्मित छै टायर, मट्टी तेल के मने जे ड्रम सब होइए से, बोतल या अंडे के बोकरा फेंक देलहुँ या कतहु, तऽ एहन जे चीज सब छै भाड़ा कूड़ा जे छै से, आब ओ प्लास्टिकके बर्तन छै, ओ कतहु धयल छै अपन, ओहिमे पानि छै अपन जानल, ओहिमे जे छै से लार्वा छै, ओहिमे जे छै से ओकर अंडा छै, ओहिठामसँ ओ बढ़ि रहल छै, तऽ एना भऽ रहल छै, ओकरा ओहिपर ध्यान नहि दै छी। तऽ एना कऽ कऽ जे छै से डेंगी बढ़ि रहल छै। हमरा सबके अपना सबके मानवीय जे व्यवहार छै ने, सर सफाइके, सामानके केना राखब, कतऽ राखब, नहि राखब, कोन अवस्थामे राखब, ई चीज सब पर ध्यान नहि देलाके कारणसँ डेंगी हमरा अहाँके चुनौती दऽ रहल अइ जे आब साफ कर। ठीक छै दर्शकवृंद, छोट छिन व्यावसायिक विश्राम के तरफ अग्रसर हैब। विश्राम के बाद फेरसँ एहि विषयमे बातचीत जारी रहबे करतै। व्यावसायिक विश्राम के बाद अपन विशेष में फेर से स्वागत करै छी। आइ हमसब डेंगू रोग पर खास कऽ कऽ केंद्रित भऽ कऽ अपन विशेष में बातचीत कऽ रहल छी। हमरा सबके साथ में छथि प्रदेश 2 के वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक विजय कुमार झा जी। विजय जी, डेंगू के विभिन्न विषय पर बातचीत भेलै, अपना सब खास लागऽ के आ कतऽ रहै छै ताहि पर बातचीत केलहुँ। आब कनि ट्रीटमेंट फेज आ लगायत दोसर बात सब आबै। ट्रीटमेंट जो यदि कहल जाय तऽ शुरूमे अपने कहलियै जे खास इलाज नहि छै, खास दवाइ नहि छै वायरसके कारण, लेकिन जेना हॉस्पिटल जायके बात अबै छै, मेडिकल रिपोर्टिंग कराबऽके बात अबै छै, की प्रक्रिया रहल छै पूरा? हँ, वएह बात छै। यदि फीवर आबै, आब अखन सीजन तऽ हम बता देलहुँ जे कि जे रेनी सीजनमे बेसी होइ छै, शहर केन्द्रित छै, ओना शहरीकरण बढ़ि रहल छै तऽ सबतर फैल रहल छै, लेकिन ई रेनी हाई टाइम छै। अखन जे छै से पानि तऽ आब भाड़ा बर्तन जतऽ ततऽ फेकल छै तऽ ओहिमे पानि छै, आ पानि छै तऽ डेंगीके मने जे लामखुट्टे छै ओकर वृद्धि विकास भऽ रहल छै, ताहि लेल ई फैल रहल छै। ताहि लेल रेनी सीजनमे अखनसँ बुझू ने जे कि अखनसँ तऽ ई शुरुआत भेलै। ई रोगके प्रकोप खास कऽ कऽ मङ्सिर तक रहै छै, मङ्सिर तक रहै छै, तखन अखन तऽ ई शुरुआते भेलैए। अच्छा, मतलब ई बढ़ऽ के प्रचुर संभावना अखन छै। प्रचुर संभावना छै। पूरा आश्विन छै, कार्तिक छै, अगहन छै अखन बाकी। हँ, अगहन के बाद से कनि जे जे टेम्परेचर कनि जे घटऽ लगै छै, तकर बाद से एकरो कनि जे छै से प्रकोप कम होबऽ लगै छै। तऽ अखन तऽ 2-3 महीना एकर बाकी छै। ताहि लेल हमरा सबके जिम्मेवारी तऽ अखन सब गोटेके बड़ा जिम्मेवारी कसि कऽ जे छै से बहुत ज्यादे जबरदस्त भूमिका अखन खेलऽके जे निर्वाह करऽके बात छै। तऽ अपनेके क्वेश्चन छलै जे कि जे एकर उपचार या एकरा की केना मैनेज कयल जाइ छै से बात। फीवर आबे तऽ सीधा बात, अपना मोनसँ दवाइ नहि खाउ, हँ, आओर जे छै से डॉक्टरके सलाह लऽ कऽ नजदीकके स्वास्थ्य केन्द्रमे जाकऽ या अस्पतालमे या स्वास्थ्यकर्मीसँ सलाह लऽ कऽ, चिकित्सकके सलाह लऽ कऽ, एकर बाद एकर किछु जाँच पड़ताल होइ छै, खूनके जाँच होइ छै। हँ, खूनके जाँचमे जे छै से सब पता चलै छै जे कि जे एकटा होइ छै जे छै से थ्रोम्बोसाइटोपेनिया कहै छै, मने जे प्लेटलेट लेवल जे होइ छै से यदि 1 लाखसँ कम भऽ गेल छै तऽ डेंगूके शंका कयल जाइ छै, ओहन अवस्था होइ छै। ओना एकर कीट भी आबै छै, ओहूसँ जाँच होइ छै, लेकिन सबसँ बढ़िआँ होइ छै से खून जाँच। हँ, CBC करेलाके बाद यदि जे छै से डॉक्टर साहब सब ओ बता दै छथिन लेबोरेटरीके रिपोर्ट देख कऽ जे फीवर भी छै आ जे लक्षण सब हम बतेने छलहुँ हँ जेना माथ दुखेनाइ, ई सब भेनाइ, बोन सब जे छै से दुखेनाइ, ई सारा चीज यदि लक्षणो मिल रहल अइ आ प्लेटलेट लेवल यदि घटल छै तऽ ओहिसँ शंका कयल जा सकैए। ताहि लेल ओ डॉक्टर साहब सब बता देथिन आओर ओहि अनुसार जे छै से। अब ई बात छै जे वायरस छै ओकर स्पेसिफिक ट्रीटमेंट तऽ नहि छै, खास इलाज तऽ नहि छै, लेकिन हम पहिले कहलहुँ जे एहिमे जे छै से की होइ छै, शरीरके जे पानि होइ छै, जे लवण होइ छै, जे एलिमेंट सब होइ छै ओकर, तऽ से सब जे छै से इलेक्ट्रोलाइट सब होइ छै ओ सब कम भए जाइ छै। ओहिके कारणसँ जे छै से सीवियर केस भए जाइ छै, ओ जे छै से कड़ा अवस्थामे चलि जाइ छै। ताहि लेल ओकरा लेल प्रशस्त झोल पदार्थ सब देबऽके पड़लै। हाई फीवर छै तऽ ओकरा पट्टी सट्टी देबऽके पड़लै, ओकरा पैरासिटामोल जे छै से देबऽ पड़ै छै, या एनाल्जेसिक एंटीपायरेटिक सब जे भी होइ छै, दर्द कम करऽके दबाइ, बोखार कम करऽके दबाइ, शरीरमे पानिके मात्रा कम भऽ गेल छै तऽ ओकरा पानि चढ़ाबऽके बात अबै छै, से करऽके, ओकर नर्सिंग केयर करऽके, ओकरा रेस्ट करऽके, ओकरा झोलीलो पदार्थ सब लिक्विड डाइट सब जे छै से बेसी देबऽके। तऽ ओ जे करैत जाइ छै तऽ ओ सेल्फ मने लिमिटिंग, सेल्फ लिमिटिंग डिजीज होइ छै। ओ यदि जे छै से ओकर सेवा शुश्रूषा रेस्ट एकदम बढ़िआँ केयर भेलै तऽ ओहिसँ जे छै से ओ की भए जाइ छै, धीरे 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 ठीक भए जाइ छै। तऽ ताहि दुआरे हॉस्पिटल फीवर अबै छै तऽ चिकित्सकके सलाह लेबऽ पड़लै, स्वास्थ्यकर्मीके सलाह लेबऽ पड़लै, संस्थामे जायके पड़लै, न कि कोनो प्राइवेट जे छै से काउंटर पर चलि गेलहुँ, दवाइके दोकानमे चलि गेलहुँ, हमरा सिटामोल दिअ, हमरा फन्ना एंटीबायोटिक दिअ। एहिमे एंटीबायोटिकके कोनो रोल नहि छै, चूँकि एंटीबायोटिक बैक्टीरियाके मारै छै, वायरसके तऽ मारतै नहि ओ। तऽ ताहि दुआरे तऽ ओहिमे पड़िके की हेतै जे कि जे गम्भीर भऽ जेतै केस आओर कॉम्प्लिकेटेड भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे हमर सलाह जे सबसँ बढ़िआँ हेतै जे फीवर आबैए, चाहे ओ मलेरियाके फीवर भऽ सकैए, डेंगीके फीवर भऽ सकैए, हाथी पाइलेके फीवर भऽ सकैए, कालाजारके फीवर भऽ सकैए, अन्य रोगके फीवर भऽ सकै छै। फीवर तऽ एकटा सिम्टम छै, ओ ओहिके नीचा तऽ बहुत सारा रोगके मे फीवर अबै छै। ताहि लेल अन्दाजके भर पर दवाइ नहि खायके पड़लै, पहिल हमर रिक्वेस्ट। डॉक्टर साहबके सलाह कऽ कऽ हॉस्पिटलमे जाकऽ जे डॉक्टर साहब सबसँ कहता, चिकित्सक जे बतेता, स्वास्थ्यकर्मी जे बतेता, लेबोरेटरी इन्वेस्टिगेशन जे जे छै से कहतै, ओहिके आधार पर एकटा वैज्ञानिक प्रोसेस छै, ओहि आधार पर जे छै से कयल जाय, पहिल बात। दोसर बात जे कि जे जहन एकर एकर खोपो नहि छै, कोनो वैक्सीन नहि छै एखन तक जे छै से एवेलेबल नहि छै, ओतेक प्रभावकारी वैक्सीनो नहि छै जे वैक्सीन लगा देबै तऽ मने ई रोग नहि हेतै, तेहनो कोनो बात नहि छै। कहबे केलहुँ हँ जे कि चारि प्रकारके वायरस होइ छै, डेन 1 2 3 4 चारि टाइपके होइ छै। अपना सबके देशमे जे छै से फर्स्ट सेकेंड थर्ड मने 1 2 3 डेन 1 डेन 2 डेन 3 डेन 4 होइ छै, विभिन्न टाइप सब होइ छै एकर। तऽ अपना सबके ओहिठाम 1 2 3 तीनू टाइपके छै। तऽ ताहि दुआरे जे छै से एकर जे छै से उपचार वएह छै जे कि। अच्छा, हमर अहाँके प्रदेश 2 मे स्वास्थ्य व्यवस्था ओतेक सक्षम छै जेना अपने कहलियै, किट के बात कहलियै, टेस्ट के बात कहलियै? अच्छा, अच्छा, या काठमांडुए जाय पड़तै? नहि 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 नहि, अहूठाम जनकपुरोमे छै। हँ, ओ सब होइ छै, CBC छै, ओ सब प्लेटलेट काउंट तऽ कतहु होइ छै। ग्रामीण क्षेत्रमे? ग्रामीण क्षेत्रमे तऽ आब जतऽ लेबोरेटरी नहि छै तऽ ओहिठाम तऽ दिक्कत हेतै। लेबोरेटरी तऽ चाही, ब्लडके खूनके जाँच करऽवला जतऽ माइक्रोस्कोपिक सेंटर सब छै, जतऽ जे खूनके जाँच होइ छै, तऽ कम्प्लीट ब्लड काउंट कहै छै ने, तऽ से सब जतऽ होइ छै ओहिठाम इजिली भए जाइ छै। प्लेटलेट काउंट तऽ जे छै से भऽ जाइ छै। ओहिके लेल स्वास्थ्य चौकीमे पहुँचऽ के लेल स्वास्थ्य चौकीमे रेफर जे होइ जेना। हँ हँ, स्वास्थ्य चौकीमे जाके देखाबऽ पड़लै, ओतऽ स्वास्थ्यकर्मी कहथिन, यदि हुनका डेंगीके शंका लगतै तऽ तुरंत हॉस्पिटलमे भेज देथिन, तुरंत लेबोरेटरीमे नजदीके जे जतऽ जतऽ जे छै से ई सब सुविधा छै ओतऽ पठा देथिन। तऽ ओहि ढङ्गसँ जल्दीसँ डायग्नोसिस भऽ जेतै। अर्ली डायग्नोसिस कहै छै आओर टाइमली ट्रीटमेंट। हँ, मोर्टालिटीके घटाबऽके लेल, डेथ रेट घटाबऽके लेल जे छै से अहाँके कोनो भी डिजीजके अर्ली डायग्नोसिस होबऽके चाही। शुरूमे डायग्नोसिस भऽ गेलाके बाद कॉम्प्लिकेशन नहि होइ छै आओर डेथसँ बचा सकै छै। यदि लेट जतेक जतेक डिले होइत जेतै, लेट होइत जेतै, ओतेक ओतेक कॉम्प्लिकेशन बढ़ैत जेतै, तऽ मृत्यु दर बढ़ऽके बेसी सम्भावना रहतै। ताहि लेल एहि बात पर सब गोटेके सीरियस भेनाइ जरूरी छै जे फीवर आबै छै तऽ मने स्वास्थ्य संस्थामे जायके पड़लै, डॉक्टर लग जायके पड़लै, स्वास्थ्यकर्मी लग जायके, हुनका सलाह मुताबिक जे खाय पड़लै। प्रदेश 2 के माथा जे 7 गो अस्पताल सब अबै छै ओहिमे एहिके लेल पूर्व तैयारी के की प्रक्रिया आगाँ बढ़ल छै? छै, ई जाँच के लेल तऽ सबतर व्यवस्था छै, ई जाँच के लेल तऽ व्यवस्था छै, लेकिन हम फोकस ई करऽ चाहै छी जे ओ तऽ मने लक्षण चिन्ह देखाइ दऽ देलकै तऽ ओकर उपचार के बात केलहुँ। उपचार एकेटा जे जेना हम बतेलहुँ कि हॉस्पिटलमे चिकित्सकके सलाह मुताबिक उपचार करऽके पड़लै। ठीक छै, सीरियस छै तऽ ओही अनुसार डॉक्टर साहब सब उपचार करथिन, माइनर छै तऽ ओही अनुसार करथिन, तऽ हुनका सलाह अनुसार जे छै से करऽके पड़लै, पहिल बात। लेकिन इम्पोर्टेंट बात ई छै जे कि जे एकरा चूँकि वैक्सीन नहि छै, एकर कोनो खास इलाज नहि छै, तऽ ताहि दुआरे एकरासँ बचनाइ ही, मने ओहि मच्छरके काटऽसँ बचनाइ ही एकर सबसँ महत्वपूर्ण उपाय छै। मच्छरके संख्या घटाबऽके पड़लै, मच्छरके वृद्धि विकास जे ई जे सारावला जे ई एडिस इजिप्टाई जे ई मच्छर छै जे डेंगी रोग सारै छै, ओकर वृद्धि विकासके रोकऽके पड़लै, ओकरा ओकरा रोकथामके उपाय सब करऽके पड़लै। आब जेना ई जे छै से मच्छर डे बाइटर भी छै, डे बाइटर आन मच्छर सब तऽ भोर साँझ रातिमे कटैया नहि, मलेरियाके मच्छर सब, लेकिन ई मच्छर जे छै से दिनोमे कटै छै, साँझोमे कटै छै, भोरोमे काटि लेत। कोनो एज माने कोनो पुरुष होइ, महिला होइ, बच्चा होइ, वृद्ध होइ, केकरो नहि बुझै छै। ताहि लेल सब एजके महिला पुरुष बच्चा सब इक्वली जे छै से एहिसँ प्रभावित भऽ सकैए, केकरो बेसी केकरो कम एहन सम्भावना नहि छै। बच्चा सबमे हेतै तऽ आओर भी गम्भीर कॉम्प्लिकेशन हेतै, वृद्ध सबमे हेतै तऽ आओर भी जटिल दुखदायी, ई बड़ा कहबे केलहुँ जे बहुत ज्यादे दर्द करै छै, बड़ा दुखदायी हेतै। तऽ ताहि दुआरे जे छै से एकरा रोकथामके तरफ ही बेसी जोर जे छै से देनाइ जरूरी छै। तऽ एकरा रोकथामके लेल एकटा कार्यक्रम छै जकरा सर्च एंड डिस्ट्रॉय कहै छै, खोजू खोजू आ नष्ट करू। कथीके खोजू आ नष्ट करू? जतऽ एकर उद्गम बिन्दु छै, जतऽसँ एकर जे छै से वृद्धि विकास होइ छै। वृद्धि विकास कतऽसँ होइ छै? तऽ जेना पहिले कहलहुँ जे ओ कंटेनर सब जे जतऽ ततऽ फेकल अइ ओकरा खोजू, ओकरा नष्ट करू। नष्ट केना करू? तऽ ओहिमे जे पानि छै ओकरा बहा दियौ, ओकरा सूखा कऽ दियौ। पानि यदि नहि जमतै, सूखा बहतै, तऽ ओ जे छै से ओकर ओहिके भीतर जे अंडा जे छै ओहि पानिमे, ओ जे छै से लार्वामे परिणत नहि हेतै। एकर 4टा स्टेज होइ छै। अंडा दै छै, अंडासँ लार्वा बनै छै, लार्वासँ जे छै से प्यूपा बनै छै, प्यूपासँ एडल्ट बनै छै। तऽ एना कऽ कऽ जे छै से एकर लाइफ साइकिल छै। तऽ ताहि दुआरे जे छै से आ ई जाड़ो महीनामे जे छै से एकर अंडा सब जीवित रहै छै। फेर जखने टेम्परेचर फागुन चैत सब बढ़ैके शुरू भए जेतै, फेर ई सक्रिय भऽ जाइ छै। अच्छा विजय जी, एहिमे एहिमे एतऽ आब जेना अपने पूर्व तैयारीके बात कहलियै, ई सर्च आ डिस्ट्रॉय कहलियै खत्म करऽके, तऽ आब पूर्व तैयारीमे ई अबै छै जेना सर सफाइसँ आम जनमानस सर सफाइसँ जोड़तै, एकदम संक्षिप्तमे बुझल जाता सर सफाइ, आ ताहिके बाद जोड़ि लेतै, ताहिके बाद स्थानीय सरकार जिम्मा ओकर सबके भऽ गेलै, सर सफाइ नहि भऽ रहल छै, मानि लियौ कचरा नहि उठि रहल छै, साधारण आदमी तऽ वएह बुझतै कचरासँ कहीं भऽ गेल कि की भऽ गेल, खास टेक्निकली तऽ नहि जेतै। जिम्मेवारी ककरा ककरा बाँटि देबऽ पड़तै? आब एहन जेना अहाँ कहलियै 2-3 महीना एकदम छै हमरा अहाँके, तऽ जिम्मेवारी बाँटऽ पड़लै ने, सबके जिम्मेवारी लेबऽ पड़लै। बहुत बढ़िआँ, बहुत बहुत सान्दर्भिक बात केलहुँ। इएह बात छै, डेंगी फ्री यदि बनाबऽ चाहै छी तऽ एकरा लेल सबसँ पहिले जे छै से सबके भूमिका छै। एकटा तहके भूमिका केलासँ नहि हेतै, हाथ उठेलासँ नहि हेतै, नहि, गहन जिम्मेवारी छै। जनताके जीव धनके रक्षा केनाइ तऽ जिम्मेवारी तऽ बहुत पैघ जिम्मेवारी छै ने। मृत्यु भी भऽ सकैए, तऽ मृत्युसँ बचेनाइ, रोगसँ बचेनाइ, एहिसँ बड़का जिम्मेवारी की भऽ सकैए? ई तऽ सीरियस बात छै ने। तऽ ताहि दुआरे एकरा रोकथामके लेल से आब जेना एखन तऽ स्थानीय सरकार सब छथि, गाउँपालिका, नगरपालिका, उपमहानगरपालिका, के अरे उप महानगरपालिका, महानगरपालिका। वीरगंजमे काल्हिके रिपोर्ट हम बता रहल छी, वीरगंजमे मात्रे जे छै से अहाँके जे छै से 17टा नगरपालिकाके केस छै। कुल मिलाकऽ जे ओहिठमनके 3टा हॉस्पिटलसँ जे रिपोर्ट आयल छै ओहिमे 39टा केस जे छै से एखन तक देखाइ देने छै। तऽ सब सब सबतर छै, सब जिलामे छै केस सब। तऽ ताहि दुआरे ई जे कहबै जे अहाँ हमरा ओहिठमन नहि अइ, तऽ मच्छर नहि बुझै छै, ओकरा लेल कोनो बाउंड्री नहि होइ छै। कोनो नगरपालिकाके या देशके बाउंड्री जे छै से ओकरा लेल कोनो काम नहि करतै। ओ कतहु जाकऽ जे छै से फैला देतै, आउटब्रेक कऽ देतै, महामारी फैला देतै। यदि हमसब सुतल रहबै, जागल नहि रहबै, तऽ अलर्ट नहि रहबै, तऽ काम नहि करबै, प्रोग्राम नहि करबै, सर्च एंड डिस्ट्रॉय नहि करबै, यदि भाड़ा कूड़ा सबके जे छै से सूखा पानिसँ नहि बनेबै, तऽ एकर मतलब हम अहाँ सब डेंगी लाबि रहल छी। ताहि लेल जिम्मेवारी स्थानीय सरकारके भी छै। ताहि लेल हम सब गोटे जे छै से जते भी आदरणीय मेयर साहब सब छथि, उपमेयर साहब, जते भी जनप्रतिनिधि लोकनि छथि, हुनका सबसँ भी आग्रह करबै जे प्रभावकारी सर्च एंड डिस्ट्रॉय हरेक हफ्ता 10 दिन पे ही करैत रहू। चूँकि हम पहिले बता देलहुँ प्रिंसिपल जे कि जे एकर जे छै से अंडा बहुत संख्यामे दै छै, बहुत मात्रामे दै छै, आओर ई जे छै से वर्षो वर्ष तक जीवित रहै छै पानिमे। ताहि दुआरे जे छै से ओ पानिके सूखा कऽ देल जाय। ई कार्यक्रम अखन अभियान के रूप में संचालन पड़लै। हरेक हफ्ता 10 दिन 15 दिन पर जे छै से टायर सबमे, वर्कशॉप सबमे जे छै ने, जतऽ जतऽ जे छै से गाड़ी के जे छै से अथी सब छै, ओहिठमन जे छै से ओहि टायर सबमे चेक करऽ पड़लै। आओर ओ टायरके हमहूँ कहि रहल छी जे कि जे ओ जतेक वर्कशॉप सब छै मोटरके वर्कशॉप सब गाड़ीके, तऽ हुनका सबके भी ओ जे मालिक सब छथि, प्रोपराइटर सब छथि, जे ओ संचालन करै छथि, हुनका सबके बहुत अहम जिम्मेवारी छै। ओ बहुत बड़ा फैक्ट्री छै डेंगीके लेल। अच्छा, तऽ एहि पॉइंटसँ एगो चीज ई बुझल जा सकै विजय जी, जेना गाड़ीके बात केलिए, कंटेनर सबके बात कहलिए, तऽ जनकपुर, बीरगंज एहि सबमे तऽ आरो बेसी चाप, मतलब संभावना एकदम ज्यादे छै, ज्यादे छै। ओहि लेल तऽ कहलहुँ जे ई शहरमुखी रोग छै। ई शहर में चूंकि कंटेनर सबके बेसी यूज होइ छै बनस्पत गांव के। स्थानीय सरकार, आम जनमानस सबके बात जँ यदि करी तऽ एखन डेंगू के लेल संचार माध्यम में जाहि हिसाब से आवाज आबि रहल छै, एना छै, रिपोर्टिंग भऽ रहल छै, अभियान सब में कतौ ने कतौ कमी आबि रहल छै, एकदम कमी छै। जनचेतना के प्रोग्राम सब होय ओहो सब नहि भऽ रहल नहि भऽ रहल छै, बहुत कम भऽ रहल करऽ पड़लै ने, एकदम करऽ पड़लै। आब जेना काल्हि हमरा जे छै से ओहिठमन बीरगंज महानगरपालिकाके जे स्वास्थ्य शाखाके प्रमुख छथि, हुनकासँ जे छै से बात भेल छल, तऽ ओसब बहुत आगाँ बढ़ि रहल छथि। जेना गोल बाजारमे सेहो जे छै से ओहिठमके स्वास्थ्य संयोजक जीसँ हमरा बात भेल छलै, ओहो सब जे छै से आगाँ। आब हमही सब जे छै से निर्देशनालयसँ ई जे छै से डेंगीके बारेमे से हमसब एहन पाम्पलेट सब निकालिकऽ मैथिलीमे, नेपालीमे, भोजपुरीमे ई सब निकालिकऽ जे छै से हमसब 8 जिलामे पठेने छी। ई पूर्व तैयारीके रूपमे हमसब जे छै से निकालने छी आओर सब जिलामे गेल छै। तऽ हम सब गोटेसँ जे छै से स्वास्थ्य कार्यालय सब छै, स्वास्थ्य कार्यालयके प्रमुख सब छथि, स्वास्थ्यकर्मी मित्र सब छथि जे ई देखै छथि, हुनका सबके तऽ पहिलहुसँ एहिके बारेमे जानकारी छनि, अनुभव छनि, पूर्ण जानकार लोक सब छथि। महिला स्वयंसेविका जी सब छथिन, आमा समूह छै, प्रत्येक वार्ड वार्डमे आमा समूह छै, बहुत बड़ा संख्यामे छै, स्वास्थ्यके हेल्थ फोर्स सब भी छै, जनप्रतिनिधि जी सब लोकनि सब छथिन, क्लब सब छै, स्थानीय संघ संस्था सब छै। ई तऽ ई तऽ ई नहि, ई डेंगीके ई लामखुटे तऽ ई नहि बुझै छै जे ई फन्ना लोक छथि, ई धनिक छथि, ई गरीब छथि। हँ, एहिठमन जे छै से आब एकठमनके तऽ मेयर साहबके घरेमे 4टा जे छै से डेंगीके बीमारी भऽ गेलनि। एकटा स्वास्थ्यकर्मी जे छै से जे ई सेक्टरके स्वास्थ्यकर्मी छथि, जे कीटजन्य रोगके देखै छथिन, ओहि स्वास्थ्यकर्मी अपने डेंगू से प्रभावित भऽ गेल छथि। उच्च पदस्थ लोको सब भऽ रहल छै, जेना क्यों भऽ सकै छै, वरिष्ठ सर्जन सब क्यों भऽ सकै छै, कहला तऽ ई डे बाइटर छै ने, कहबे केलहुँ ई दिनोमे जे छै से कटै छै। तऽ ताहि दुआरे एकरा रोकथाम, जेना आब दिनोमे सुतै छी तऽ सुतै छी यदि तऽ जुल लगा कऽ सुतऽ पड़लै, मसरी तानि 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 कऽ सुतऽके पड़लै, ई नहि जे कि रातिमे, कहला तऽ अखन तऽ बिगबिगी छै एकर, आ मच्छर घुमि रहल है डेंगी सारा वाला, तऽ एक ई डे बाइटर छै। फूल बाउला जे छै से पूरा शरीरके ढकऽ वाला जे छै से अवस्था जे छै से राखऽके पड़लै। झाल ढोकामे जे छै से जाली सब लगाबऽ पड़लै जाहिसँ कि मच्छर नहि पैसे, ई सब किछु तऽ करऽके पड़लै ने। कूलर सबमे छै तऽ ओहि पानि सबके हटा कऽ ओहिमे जे छै से 1-2 चम्मच मट्टी तेल दऽ दियौ जेकि जे ओ मरि जेतै ओ, चाहे पानिके जे हरेक 1-2 दिन पर 2 दिन 3 दिन पर जे छै से चेंज करैत रहू। ओवर टैंकी जे छै से पानिके जे टंकी अइ ओकर पानि ओकर ढक्कन बढ़िआँसँ लगाबऽ पड़लै जाहिमे मच्छर नहि पैसे, आओर पानिके रनिंग करैत रहै, चेंज करैत रहऽ पड़लै, गमलाके पानिके चेंज करैत रहऽ पड़लै, सुखा कऽ के राखऽके पड़लै, कतहु भाड़ा कूड़ा फेकल नहि होबऽके चाही और ओहिमे पानि नहि जमल होबऽके चाही, कतहु टायर फेकल नहि होबऽके चाही, ओहिमे पानि नहि रहऽके चाही। ई सुनिश्चित करऽके पड़लै कम्युनिटीके। स्थानीय सरकारके भी जिम्मेवारी छै, प्रदेश सरकार, संघीय सरकार, सबके जिम्मेवारी छै, एक एक व्यक्तिके जिम्मेवारी छै, समुदायके जिम्मेवारी छै, सरकारी गैर सरकारी संघ संस्था क्लब स्वयंसेवक सबके जिम्मेवारी छै। चूँकि ई रोग छै, ई केकरो नहि छोड़तै, ई नहि बुझतै जे ई बड़का लोक छथि, ई छोटका लोक छथि, ई धनिक छथि, ई गरीब छथि, ई पढ़ल छथि, ई नहि पढ़ल छथि, ओ नहि बुझै छै बात। अच्छा, एकदम अंतमे आबि गेल छी, आब अंत अंतमे किछु जानकारी सब लऽ ली। एखन आब जेना 2-3 महीना खूब प्रकोप रहतै, फटाफट में की कयल जा सकै छै? प्रचार प्रसार काफी कयल जाय, जते बात अपना सबके भेल। हम अपने सबसँ भी अनुरोध करब, हरेक मीडियासँ हमर जे छै से अनुरोध है, पत्रकार मित्र सबसँ हमर अनुरोध है जे एहिके रूपमे खुलिकऽ जे छै से प्रचार प्रसार कयल जाय। एहिके रोकथामके बारेमे जतेक बात कहलहुँ हँ, ई कंटेनर सबके हटाबऽके, ओहिमे पानिके सूखा करऽके, हँ, ई सारा बात सबके जे छै से खुलिकऽ बात कयल जाय। झूल लगाकऽ सुतऽके, दिनोमे रातिओमे जे छै से मच्छर भगाबऽवला जे छै से बहुत रिपेलेंट सब अबै छै आइ काल्हि, तऽ ओ सब जे छै से लगाकऽ नारियल तेल अथी सब लगाकऽ जे होइ छै से सब लगाकऽ मने कोनो ढङ्गसँ मने लाम फुटेके टोकाइसँ बचऽके पड़लै, पहिल बात। दोसर बात, यदि फीवर अबै छै तऽ जल्दीसँ स्वास्थ्यकर्मीके ओहिमे जाकऽ, स्वास्थ्य संस्थामे जाकऽ डॉक्टरके सलाह मुताबिक जे छै से उपचार करऽके पड़लै, ई चीज करऽके पड़लै। आओर एहिमे समुदाय अभियानके रूपमे सर्च एंड डिस्ट्रॉय जे कहलहुँ हँ ने, ओहन भाड़ा कूड़ा कतहु फेकल है। अखन रोड पर जाउ देखू जे कि भाड़ा कूड़ा सब जतऽ ततऽ बोतल सब फेकल है। अच्छा विजय जी, जेना मानि लियौ आम जनमानस चाहे या सरकारे या केओ भी व्यक्ति एखन ई सोचि कऽ जँ यदि बैसैत हेतै जे 72 गो केस भेलै या की छै, साधारण छै, एकरा एना इग्नोर कऽ दियौ, तऽ फेरो अब तऽ जुलुम भए जेतै, तहन तहन तऽ ई फैलतै। चूँकि आब तऽ अखन तऽ जे छै से ई मानि लियौ जे ई 72टा केस जे कहै छी, ई तऽ रिपोर्टेड केस भेल, कतेक तऽ रिपोर्टे नहि भेल छै। एखन हॉस्पिटलमे छै, बहुत जगह जे छै से हॉस्पिटलमे छै, रिपोर्ट नहि भेल छै, तऽ ई तऽ महामारीके रूप लऽ लेतै ने। अखन जे छै से अहाँके बहुत जिलामे जे छै से ई रोग फैलल छै, 61 जिलामे रोग फैलल छै। एखन तऽ माहौल छै ई मच्छरके, बहुत मच्छर सारा बहुत सारा जे छै एडिस इजिप्टाई जे मच्छर छै, एकर रोगके सारकवला डेंगी के वायरस सारवला जे मॉस्किटो छै, ओ तऽ वाइड स्प्रेड छै, एखन जतऽ ततऽ छै। आदमी भी छै, मच्छर भी छै, वायरस भी छै, टेम्परेचर भी अनुकूल छै, पानि भी अनुकूल छै, रेनी सीजन छै। एहिसँ बढ़िआँ मौका की भऽ सकैए डेंगीके लेल? तऽ मतलब आम जनमानस आ स्थानीय सरकार मानि लियौ इहो नहि सोचा जे संचार माध्यम जेना बात कऽ रहल छी, हमही अहाँ बात कऽ रहल छी, एना टाइम बितबऽ के लेल नहि भऽ रहल छी, एगो सीरियस इशू छै, हमरा सीरियस इशू पर अखन हमसब बात कऽ रहल छी। आओर ई प्रथम दायित्व बनै छै सबके जेकि जे एहिमे लागि कऽ टीम बना कऽ हरेक टोल टोलमे, हम कहै छी जे हरेक टोलबैया सब जते छी ओ सब अपना अपना आगामे जे छै से देखू, अपना टोलमे देखू कतहु भाड़ा कूड़ा ओहिना पानि जमल अइ, अपन ओवर हेड टैंकी देखू, बोतल सोतल देखू कतहु फेकल अइ, कूलरमे देखू, सबतर देखू, पानिके सूखा बनाउ, सूखा बनाउ, कोनो भाड़ा बर्तनमे पानि नहि रहऽके चाही जमल। ई पहिल काम, ई अभियान के रूप में हरेक टोल टोल में ई कार्यक्रम संचालन कर पड़ल। एहिमे जनता के सहभागिता बेसी से बेसी हो पड़ल, सबके जे छै से शरीक कराउ। कहबे केलहुँ, सरकारी गैर सरकारी जनप्रतिनिधि लोकनि सब, सब गोटे, सब तीनू तह के सरकार, जते स्थानीय सरकार सब छै, सब गोटे हमसब लागी एहिमे। ठीक छै, एकदम लास्ट में अंतिम अहाँके बात। अंतिम में यही कहब जे यह बात सबके काफी प्रचार प्रसार होबऽ पड़लै। टेलीविजन, FM, radio, पत्र पत्रिका से लऽ कऽ जे छै से मने स्थानीय स्तर में हरेक लेवल में, प्रदेश लेवल में, गांव गांव टोल टोल में एहिके काफी प्रचार कयल जाय जे एकर जे छै से फैक्ट्री जे छै से ओ बर्तन भाड़ा जतऽ भी फेकल छै ओकरा जे छै से नष्ट कयल जाय, ओकरा पानिसँ सूखा बनायल जाय। और ई विषय सबके बारे में जते बात केलहुँ एकरा काफी व्यापक रूपसँ प्रचार प्रसार कयल जाय। एक दोसर, फीवर के सीधा हॉस्पिटल जायत, उपचार कराबथि, अपना मनसँ उपचार नहि कराबथि, एक दोसरके एहिमे सहयोग कयल जाय, अभियानके रूपमे ई संचालन कयल जाय। या हमर सब गोटेसँ आग्रह, सम्पूर्ण स्वास्थ्यकर्मी से भी हम जाइत जाइतमे अनुरोध करऽ चाहै छी कि एकरा व्यापक प्रचार प्रसार, आमा समूहके बैठक सब बढ़ाबऽ पड़लै, प्रत्येक वार्ड में आमा समूह के बैठक छै, नियमित संचालन करऽ पड़लै और डेंगू के बारे में, मलेरिया के बारे में जे छै से छलफल करऽ के पड़लै, लाम खुटे के टोकाई से केना बचबै के बारे में काफी छलफल करऽ पड़लै और समुदाय के साफ राखऽ पड़लै, साफ राखऽ पड़लै। या हम सब गोटे से अनुरोध करऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँ अपन समय देलहुँ ओहिके लेल। धन्यवाद, धन्यवाद। दर्शकवृंद, आइ के अपन विशेष में एकटा महत्वपूर्ण एखन के समसामयिक विषय स्वास्थ्य से जुड़ल डेंगू के विषय पर आइ के बातचीत करू। हमसब फेरसँ उपस्थित हेबे करब, ताधरि के लेल सम्पूर्ण यूनिट के तरफसँ विदा चाहै छी। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।